रह तऽ फोन लगबै छी बाप रे कहलकै हँ यौ आइ भेटबै ई जहियासँ बियाह कए कऽ गेलै ससुराया तहियासँ हमर याद एकरा भरिसक नहि आबै छै आ ओकर यादमे रहै छियै हम एकदम पूरा पागल हते एकदम हमरा नंबर लगबऽ पड़त हेलो यहाँ छियै टाइम कहलियै यहाँ आबै लए हम आबि कऽ एहिठिना बैठल छियै आ यहाँके कतहु थाहे ने ताकै छियै कतहु एको तऽ घरसँ बहरेबो ने केलियै कनी देर इंतजार करू ने चलि आयब हमरा एक पल इंतजार नहि होइ छै से बात बुझै छियै यहाँ ये ओतने दिना चलि गेलियै ससुरा से हमरा तऽ जे बीतै से हमरे बीतै अहीं टा नहि बीतैया ने हमरो बीतै छै आबै छी ने अहाँके ओते दर्द नहि होइत हैत भेलै चुप आबै छी फोन राखू लिअ यौ हम ओहिना ताकियौ ने यहाँ अङ्गनेसँ ताकियौ ने झाल दाना ताकियौ ने हँ यौ देखै छी अहाँ हँ लिअ यौ यौ करिया टोपी लगाने छियै हँ हँ हेतै लिअ राखू आबै छै बहुत दिन पर आबै छै आ एकरा बढ़िआँ तरीकासँ मिलान जुलान करबै ताकि हमरे बनि कऽ रहै शादी कए लेलकै लव ककरोसँ प्यार ककरोसँ शादी ककरोसँ सरप्राइज देबै ए बुझि गेलियै छोड़ू ने हम चिन्ह गेलियै ममता जी चिन्ह गेलियै चिन्हबै ने सब दिना एक ठिना रहै वाला लोग नहि चिन्हबै ओते इंतजार करऽ लिअ। पड़लै बाप रे बाप मानलू है लेकिन यहाँ यहाँ लेकिन दिल के दर्द दै में कमी नहि करै छियै हम कखनी अहाँके दिल के दर्द दै छी एते दर्द बढ़बै छै ये बाते छोड़ि दियौ जब बुझै छियै अहाँके हम हकसँ ऊपर चाहै छियै बियाहो टाइममे कहलहुँ हमरासँ करू विवाह तबो यहाँ नहि मानलियै अहाँके बाप मायके वजहसँ यहाँ कए लेलियै ने की करबै मानऽ पड़त ने बाप मायके बात हर चीज जरूरी नहि छै बापे मायके तरफसँ चलबै अपनो सोचऽ पड़तै एते टाके पोसि पालि कऽ बनेलकै ओकर बात नहि मानिए से कहियौ अहाँसँ पहिले हमर माय बाप हमरा जिन्दगीमे छै ने तब केना ससुरामे रहै छलियै बाहरे देखियौ तऽ कते अङ्गुरी पातर भए गेल हे बाप हे एहिना रहै हमर ममता देखियौ तऽ तकियन रहियो है केहन एकदम चमड़ी घोकै छै जेना बूढ़ भए गेलै तहिना लगै काम करऽ पड़ै एको छै रति ने। देहमे खून यऽ देखियौ तऽ तऽ कथी छियै खून नहि छै तऽ हमरा तऽ छै। तरस आबै छै कहियो हम गोली मारि देब यहाँ घरवला के हँ पागल छै कथी लए मारबै हमर घरवला हट। गोली एते तकलीफ देतै एकरा तऽ की हेतै यहाँके कोन गलती छै काम खाय करऽ पिए पड़ै छै ने खाय पियैमे नहि ने कोनो दिक्कत करैया नहि ये इएह तऽ बात छै तऽ फेर यहाँ एते दुबरेलियै बुझि गेलियै आब बुझि गेलियै कथी बुझि गेलियै यहाँ हमरा यादमे दुबरायल छै। हँ तऽ अहाँ बुझबे ने करै छियै आब तऽ बात बुझि गेलियै जब खाय पियै लए हर चीजके यहाँके सुविधा छै ओहिठिना हर चीजके भरपूर छै तऽ दुबरेलियै कारण छै देखियौ तऽ इएह रहै बाप रे बाप, गर्दन देखी कतने कतने पातर सुन कहै छी हे, कनि आओर सटि कऽ बैठतियै तब ने हेतियै कते सटियै हम बाते नहि अहाँ बुझै छियै कते दिनसँ अहाँ हमरा लग नहि छै से हमरा तऽ अहाँके पेट देखू ढोरी देह दुबराले जाइए आ ढोरी दिने दिने तोरे माथा भेल जाइए चुपू दुबरायल जाइ छै कतऽ दुबराइ छियै हम कानमे कथी दै छी सोना के हँ ये सोनाक छै हमर घरवला देलकै मुँह देखाइमे मुँह देखैमे बड्ड लेकिन नीक लगैए अहूसँ नीक हम बना देब ए एते दिन भेल तऽ कहियो देबे नहि करलक सुनू कुछो एकटा किस दिअ किछु देब सुनू ने कहै छी ई वेलेंटाइन डे मे हमरा की देबै से कहू ने तहन ने देब की दिअ पड़तै से कहू ने सएह दए देबै ओहिमे कोन बात छै हम कहब गिफ्ट देला तऽ देबै अहाँ कोन नहि अहाँके मन पसन्द भेटतै ने हँ, अच्छा तऽ कहू ने की गिफ्ट देबै हमरा हम एकटा स्कूटी कीन देबै स्कूटरी भए जेतै ओ कोनो बड़का बात छियै कीन देबै ने ई हँ Valentine खूब Day? बढ़िआँ से कीन ठीक देबै छै हेतै लू अपने गाम के छियै आ ई के छियै रे के छी तू रे राम खेलना रे गाँव के छियै कथी करै छी एतऽ तू रे की करै छै तोरा एकटा कथी लियली हम तऽ एलियै खेत देखै लए गहूँम देखै लए देख नहि जो अरे सुन तऽ एकटा गप कहै छियौ अकर बाप कोन कोन राजमा कए कऽ पैसा अरैज कऽ छोरी के बियाह कए देलकै यऽ अखन छोरी एतऽ एलै यऽ मतलब नैहरो से चलि ए गेलै बेसी राम कहानी नहि कही तू तऽ तू अहिना करबी अहिना करबी ए हमरा आर के मिलानी रहे तब ने कोनो अरे बात जॉब रहे। रहो तऽ मिला रहो तऽ के ले कए लेलही तू कहलियै करबै ओकर बाप कहलकै नहि करबै ओकरा खानदान में आ तोहर बाप कहलको अथी कहलको हम नहि करबै। हमर बाप कहलकै करबै। हुनका ओकरे टका बाप मांगै छलो, कतऽ जेतै गरीब आदमी? कहलकै। ओहिना कहने रहियै आदर विवाह करबै। आना नहि कर तू। हमरो के प्रेम केना छियै से बात कहि दै छी। आ प्रेम आ त्रेम बीच में हटा जे दही। देखली वो इतना रह दिए, वैसा गाड़ी बात नहीं बढ़ाबिए। तोरा मन बड़ सनकल छौ जे रमखेलना, बात बुझि ले, बात के विस्तार नहि करिह तू। कहलियो ना छौरी के रे, घर तू नहि बसऽ देबही। पकड़ के दिमाग नहीं खराब कर। ले ले ले, जो जो जो, तोरा बाप के हम कहै छियै आ जाइ छै छौरियो के हम कह अथी डाँटबै फटकारबै, आना आना करबी कतऽ गाम गाम घर रहतै। तू ककरो कुछो नहीं कहबी, ककरो कुछो नहीं कहबी, से बात मात्र तू बुझि ले। एकेटा शर्त पर हम नहि कहबो, आइ दिन से ओकरा दिमाग से हटा खियाल जे छौ। की करिए हम पागल भए जाइए? उड़ क्या ललके हम नहीं ने केना छियै। तऽ जानि कऽ लव हेरू, लव तऽ सब करै छै, के ने बगैर लव के छै? तहूँ बुझै वाला छी। आब ई आना आना करबी तऽ संसार चलतै, गाम घर चलतै? बात हमर बुझैके कोशिश कर। आब जानि कऽ तऽ ओकरा जो ने हटा ने बोलो से दिमाग कथी ला और अथी करै छी। समझाबैके कोशिश करै छियौ तोरा हम। जो ने धीरे धीरे चाहै छियै हमहूँ भुला जेबै तऽ भुला। हाँ। एक बाइगे नहि ने होइ छै। बुझि गेली, एक बाइगे नहि हेतै, रस रस दिमाग से हटा दही, बुझली? जो ले नहि जो। कहिए ककरो। नहि कहबै ककरो, ले जो। जाइ छी, कोन युग जमाना चलि एलै कह तऽ।